विश्वास समर्पण के साथ मरलो में दुख विपद पड़तो तो सहोदर भाई बहन के खड़ा होबो, नहीं कान नहीं तो आंख आंसू गिरा। इतना बात संत बाबा कारू छोटका भाई लछन के कही दल के। सज्जन वृंद, संत बाबा कारू मुन्हा सार के बुला ललके, मुन्हा सार के बुला के कह रे मुन्हा, रे माघ महीना तोर जन्म भेलो, ठंडा के कारण my मर गेलो, my के कारण तू मनवाल रहे रही, ओई कारण हम तोहर नाम मुन्हा रख दिलियो। सुन, माघ महीना एक कमल हम ओढ़लिए, एक कमल तोरो ओढ़ा के राखलियो, ठंडा से बचेलियो, गाय के दूध पिला के बछरू से तोरा मनहा हम सार बना दिलियो। सुन, आ हम संसार के छोड़ के जा रहल छिए, लेकिन हमरा मरे के सदमा चिंता हमरा परिवार में जतेक हमरा छोटका भाई लछन के होई छै ओतेक हमरा परिवार में हमरा मरे के सदमा चिंता केकरे नहीं भए रहल। सज्जन वृंद, ए कारण सुन, लछन के जे कोनो दुख विपत्ति पड़ते, आपत्ति विपत्ति पड़ते, ओइमे तुम मदद करिए, सहायता बनी है, हाथ के बटई है। मुन्हा सार तू नमक हराम तो हमरा मरे के बाद तू नहीं बनी है। इतना बात संत बाबा कारू मुन्हा सार के कहलकै, कृष्णावती के बुला ललकै, आ कृष्णावती के कल के बियाही सुना, नहीं काना नहीं आंख सांसू गिरावा, धीरज बन के रहा। लछन के तू बेटा के समान मानी हो, लछन तोरा माता के समान मानता, लछन के कोनो दुख है ने तू नहीं दियो। इतना बात संत बाबा कारू कृष्णावती ब्याही नारी के कहलकै, संत बाबा कारू के पंच भौतिक शरीर से जीवात्मा रमता राम बोलता पुरुष निकल गए बाबू। सब समाज मिल के संत बाबा कारू के सरहा घाट पर ले गेलैये। लछन कारू बाबा के मुंह में आग दिलकै, 4 दिन कारू बाबा के मरला भेलै। 4 दिन के उपरांत लछन कारू बाबा के सारा के नीपे लागले, सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दिए लागले। जब कारू बाबा के क्रिया कर्म भए जाय छै, आइ कारू बाबा के महपुरा नगरी में 6 महीना मरला भए रहलैये। 6 महीना से लछन कारू बाबा के प्रत्येक दिन पूजा केने महपुरा में आबि रहलैये। ई बात पूरे महपुरा के समाज में फैल गेलै जे लछन कारू के सारा के पूजा करै छै। इतने गो नहीं, बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा भी जैन गए जे लछन कारू के पूजा करेंगे। सज्जन वृंद, बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा सब के बात से ईर्ष्या हो, दिक्कत होए, मन में सोचे यादव में कई लोग पढ़ के ज्योतिष बन है, यादव में कई लोग पढ़ के विद्वान बन है, यादव में कई लोग पढ़ के पंडित बन है। संत बाबा कारू 4 भैयारी रहे, महीना कारू साहबी लछन बाबूजी। सबसे बड़का भाई महिनाथ जे काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के यादव वंश में आचार्य ज्योतिष यादव वंश में पंडित के उपाधि दिल गेलै। बात से बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा सबके दिक्कत होए, ईर्ष्या होए, मन में सोचे यादव में कई लोग पढ़ के ज्योतिष आचार्य पंडित बनले है आ ज्योतिष पंडित विद्वान बनले ते बनले और ओकरे वंश में देखे छिए भूत के पूजा भए रहलै, मिट्टी के पूजा, शराब के पूजा भए रहलै है। जकरा वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान ओकरा वंश में भूत के पूजा, मिट्टी के पूजा, तारा के पूजा नहीं हो बाकी चाहिए। सज्जन वृंद ब्राह्मण बाबा सब मन में सोचे जय दिन महिनाथ पंडित हॉर्न चरचरा रहा है गौर पर चढ़ते वही दिन महिनाथ पंडित से सब बात पूछ ले। सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया ये आए महिनाथ बाबा पाखर के पेड़ तर पोथी पुराण पढ़ै छै आ पोथी पुराण पढ़ के सब समाज के लोग के समझा रहलै है। ओहि सभा के बीच में दू चार गो ब्राह्मण बाबा भी बैठल छै आ महिनाथ बाबा के द्वारा बाबूजी प्रवचन के सुन रहलै है। ए महिनाथ बाबा के विषय छियै मानव जब मरि जाइ छै मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। सभा के बीच में जे दू चार गो बनगो महिषी के ब्राह्मण बाबा बैठल रहे, एगो ब्राह्मण बाबा कल जोड़ के खड़ा भए गेले, पंडित जी महिनाथ बाबू, महिनाथ बाबू अहाँ जे लोग सबके समझाबै छियै बुझाबै छियै मानव मरि जाइ छै तऽ मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए जाइ छै। यानी सुनैये वाला टा के लिए कि कहियो वाला के लिए? महिनाथ बाबा के सब के लिए, क्या कि कभी स्पष्ट रूप से लिख दिलखिन कर्म प्रधान विश्व चिराखा जो जस करई तस फल चाखा। महिनाथ बाबा कहलकै कर्म प्रधान है, जे जेहन कर्म करैये ओकरा ओहन फल मिलैये, ओकर ओहन योनि में जन्म होइये। ब्राह्मण बाबा कहलकै कहलिए ते शास्त्र के अनुसार ठीक, लेकिन अहाँ के घर में, अहाँ के परिवार में, अहाँ के वंश खानदान में की सब भए रहल, यहाँ कोई बात के तनियो को जानकारी है? महिनाथ बाबा कहलकै हमर घर परिवार के लोग, हमर वंश खानदान के लोग ठीक ठाक है। महिनाथ बाबा के ब्राह्मण बाबा कहलकै नहीं सुनो, आज से 6 महीना पहले कारू मरि गेल, जे कारू के सब समाज मिल के सरहा घाट पर ला गेलिए, कारू के मुंह में लक्षण आग दलक, कारू के जला के गगन उड़ा दिलिए, कारू के 4 दिन मरला भेल, 4 दिन के बाद तहाँ के छोटका भाई लक्षण कारू के सारा के निपैये, सारा के पूजा करिए, सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध के ढार दैये और जहां बैठिए वहां कारुए के चर्चा करिए, कारुए के नाम लइए। बाबा एक तरफ लोग के समझाबै छियै मानव मरि जाइ छै तऽ मानव के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म होइ छै। अहाँ के कारू भाई मरि गेल, अहाँ के कारू भाई के दोसर योनि में जन्म नहीं भेल, अहाँ के कारू भाई सारे में बैठल ये जी छोटका भाई लक्षण कारू के सारा के निपैये, सारा के पूजा करैये। यो जकरा वंश में काशी के पढ़ल पंडित ज्योतिष विद्वान ओकरा वंश में भूत के पूजा हुई है, मिट्टी के पूजा, सारा के पूजा भए रहली है। के यहाँ के पंडित के उपाधि दिलक, के यहाँ के विद्वान के उपाधि दिलक, बोलू इतना गो बात जे ब्राह्मण बाबा सब महिनाथ बाबा के मुहा मुही बोलले, महिनाथ बाबा के गलानी भए गेलै, सभा भंग भए गेलै आ सब समाज अपना अपना घर के चलि गेलै बाबू। सज्जन वृंद, करीब संध्या समय भेलै, 4 बजलै, कारू बाबा मरि गेलै ते लक्षण बनि गेलै ओरिजिनल गेवार बाबू। करीब 4 बजे लक्षण गाय चरा के लाठा बथान पर अयलै आ महिनाथ बाबा अपने से लाठा बथान पर चलि गेलै आ लक्षण के बोला लेलकै आ बोला के बगल में बैठा लेलकै आ बगल में बैठा के कही लक्षण सुनै छिया तू कारू के पूजा करै छो, सुनै छिया कारू के तू सारा पर धूप दीप अगरबत्ती गांजा दूध की ढार दै छो हो, यो तू जे कारू के पूजा करे छो ई कारण बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा सब होना हंस दुस के मारैये। बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा पंडित के सभा में बैठे छी त हमरा कोई बोलै नहीं दैये। तोरे वंश में ने हम, तोरे भाई ने हम काशी में पढ़ के ज्योतिष पंडित विद्वान बन लिया। हम ये वंश में काशी में पढ़ के पंडित बन लिया ये, तो हम बड़ा भूत के पूजा करे ने, सारा के पूजा करे ने, मिट्टी के पूजा करे ने, तोरा नहीं दबा हो। सुनाओ मैं लिए कारू जिंदा रही तोरा बहुत माने रहा, लार प्यार दुलार मलार करे रहा। कारू अब जिंदा नहीं नहीं छे हो, कारू मर गेले ने हो, कारू के कर्म के अनुसार दोसर योनि में जन्म भए गेल हो। से लक्षण हे हो कारू वही के पूजा, लक्षण दुलरुआ हो कारू वही के पूजा। आहो छोड़िए दे हो दुलरुआ, हे हो लक्षण महापुरा, सज्जन वृंद, माँ बहन बाबू भैया सब ध्यान से सुनबे। संत बाबा कारू के पूजा महीना बाबा के तू छोड़ दो, ऐसे कारू के पूजा करना तू बंद कर दो। बाबूजी महीना बाबा के मुँह मुही लक्षण कुछ नहीं बोले। पूर्व जमाना में बड़ भाई के मुंह पर जल्दी छोट भाई कुछ नहीं बोले रहे। आइ काल्हि के भैयारी नहीं रहे बाबूजी, आइ काल्हि के भैयारी बड़का रहल 19 ते छोटका भए गेल 21। लेकिन महीना बाबा के बात के लक्षण के प्रभाव भी नहीं पड़ले। कारू बाबा के पूजा करना लक्षण नहीं छोड़लकै। जब पूजा करना नहीं छोड़लकै महीना बाबा मन में सोचै छै आब जे लक्षणा के एक चाट मारबै दौड़ दामस देबै तो समाज के लोग हमरा कलंक देतै। समाज के लोग कहते जे महीना पंडित के मन में धन संपत्ति के लोभ भए रहल है। एकरा मन में होइ छै जे हम 4 भैयारी रहिए, 2 भाई गुजर गेले, कारुओ मरि गेले, ओकरो बेटा बेटी नहीं भेले, साहबियो बिना शादी शुदा के नावल भए गेले। आब बचलै महीना और लक्षण। एकरा मन में होइ छै जे लक्षणो मरि हरा जाए, एहि महापुरा के पूरा धन संपत्ति हमर भए जाए। ते नहीं तै कलंक से बचे के कारण महीना बाबा मन में सोचे जे सबसे बड़ो होइ छै समाज। तेने एक बार सब समाज के द्वारा लक्षण के बीच में बैठा के समझा बुझा देल जाए। आयो कारू के महिमा ये समाज बाबा कारू वही के महिमा आया पार छैयो समाज बाबा हे यो छलैया गमा सज्जन वृंद महीना बाबा महापुरा नगरी के मरार मंजन प्रमुख महतो लोग के बुला के अलाठा वथान पर मर्री लगा दिलकै। ओहि सभा के बीच में लक्षण के बुला ललकै। सब समाज के लोग पूछे कि महीनाथ बाबू हमरा सब समाज के कौन कारण बोले लिए, आदेश करियो। सब समाज के लोग महीनाथ बाबा कहे समाज बाबा सुनो, आज से 6 महीना पहले कारू मर गए। सब समाज मिल के कारू के सरहा घाट पर जला के गगन उड़ा दिलिए। 4 दिन कारू के मरला भेले। 4 दिन के बाद से लक्षण कारू के पूजा करे छे, कारू के नाम जपैये। ई जे कारू के पूजा करे छे कारण बनगांव महिषी के ब्राह्मण बाबा से हमरा बोले ने नहीं दैये। पंडित के सभा में बैठे छियै, सब हमरा हंस दुइस के मारैये, मान प्रतिष्ठा पर पराबैये। से नहीं तो हम लक्षण के समझलिए बुझलिए, हमर बात नहीं मानै छे। से नहीं तो सब एक बार लक्षण के समझा बुझा दियो, जाय से कारू के पूजा करना है, कारू के नाम लेना ही छोड़ दिए। सब समाज के लोग लक्षण के बोला के बीच में बैठा ललकै। अब बीच में बैठा के कही लक्षण ठीके ने कही छा बड़का भाई तोहर महीना पंडित हो। क्यों तोरे भाई ने काशी विश्वविद्यालय में पढ़ लिख के यादव वंश में ज्योतिष आचार्य पंडित बनला। ये भाई कही छा किया ने भाई के बात मान ले छो। सुना हमरा सबके बोले के तोरा समझावे के लिए बुझावे के लिए हमरो सबके बात मान ले, कारू के पूजा छोड़ दो, कारू के नाम लेना तू बंद कर दो। सब समाज के लोग लक्षण के बीच में बैठा के कही लक्षण ऐसे कारू के पूजा करना तू छोड़ दो। महीना